एहिठाम जे छै आइ एहि सप्तरी जिलाके अवस्था एहि कोविड 19 केसके विश्लेषण कयलासँ देख रहल छियै आइ तक सप्तरी जिलामे जे काम भेलैए कोविड 19 संक्रमण नियन्त्रण नियमन करैके लेल आ जे महत्वपूर्ण बात सब जे छै से अपने सबके हम जानकारी करबै छी। एहि जानकारीके अनुसार जे छै अखन तक आइके दिन तकमे हमसब जे छै स्वास्थ्य कार्यालय के तरफसँ आओर गैर अस्पताल दुनूके ज्वाइंट कहियौ जे 10,807 स्वाब संकलन भेलैए, जाहिमे 9,794 आदमीके नतीजा प्राप्त भेलैए, जाहिमे 9,178 आदमी निगेटिव देखल गेलैए। आओर जे छै से आइ तकके 627 आदमी जे छै से एहि जिलामे सप्तरी जिलामे पॉजिटिव संख्या देखल गेलैए। आओर जे छै से रिपोर्ट अबै ले 1,013 आदमीके जे छै से रिपोर्ट अबै ले बाँकी छै। आ ताहि अनुसारके आइ तक एहिमे जे पॉजिटिव केस एलै, जे संक्रमित छलैए, ओ सब गोटेके जे छै से लगभग जे हमसब 3टा कैटेगरीमे, एकटा शाही कृष्णामे आइसोलेशन वार्ड रखने छियै, आओर तिलाठीमे एकटा आइसोलेशन वार्ड रखने छियै, आओर होम आइसोलेशन छै। एहि तीनू आइसोलेशनमे जे छै देखबै तऽ एहिठामसँ जे छै से शाही कृष्णासँ अखन तकमे जे छै से घर फिरता भऽ गेलै, नीको भऽ के 429 आदमीके जे छै से घर फिरता भेलैए। आओर अखन जे छै से आइसोलेशनमे भेलाहा संख्या जे छै 111 जे छै से साई कृष्णा आइसोलेशनमे छै, आ तिलाठी कोलारी आइसोलेशनमे 34 आदमी छै, आ होम आइसोलेशनमे 44 आदमी छै। कहऽके तात्पर्य 189 आदमी जे छै अखन तक जे एहि सप्तरी जिलामे आइसोलेशनमे छै। आ अखन तकके अवस्था जे छै महामारी नियन्त्रणमे हमसब जे छै से बहुत बढ़िआँ झाँति व्यवस्थापन केने छियै, जाहिमे अहाँके पालिका अनुसार देखबै तऽ सबसँ अत्यधिक संक्रमितके संख्या राजविराजमे 150 छै, आओर ओहिसँ नीचा जे छै कोलारी तिलाठीमे 89 छै। ई सब कऽ के जे छै जिलाके अहाँ देखबै तऽ 627 केस जे छै अखन तकमे देखल गेलैए। आ आओर जे छै से जे केस सब जे एहिठाम पॉजिटिव देखै छै ओकर जे छै हमसब कॉन्टैक्ट ट्रेसिंग कऽ के स्वाब संकलन कऽ के जाँच कऽ के ओकरा सबके अगर पॉजिटिव अबै छै तऽ आइसोलेशन व्यवस्था करै छियै, निगेटिव अबै छै तऽ घर पठबै छियै। एहन व्यवस्था अखन तकमे छै। हँ, अखन तकके अवस्था अहाँ देखबै तऽ आओर जिला आओर ठाउँसँ सप्तरीके व्यवस्थापन बहुत बढ़िआँ छै, ताकि जे हमसब जे कम्युनिटी लेवलमे अखन देख रहल छियै, लेकिन कम्युनिटीमे हमसब एहन से छै व्यवस्थापन केलियै यऽ, जखने केस देखै छियै तखने ओकर सैंपल कलेक्शन कऽ के ओकर बिहाने भने कलेक्शन कऽ लै छियै, ओकर जाँच कऽ कऽ ओकर नतीजा जे आबि गेलै तऽ पॉजिटिव भेलै तऽ ओकर पॉजिटिवके व्यवस्थापन एकदमे आइसोलेशनमे भेल छै, या होम आइसोलेशनमे राखने छियै या आइसोलेशनमे रखने छियै, ओकर व्यवस्थापन कऽ कऽ समग्रमे देखबै तऽ सप्तरीके अवस्था नियन्त्रणमे छै। व्यवस्थापनमे हमसब एकदम सक्रिय छियै आ नियन्त्रणके अवस्थामे छै। हँ, अखन तकके अवस्था देखलियै यऽ तऽ रिकवर जकरा कहै छै नीको भऽ के जे छै जे संक्रमित छलै ओ जे नीको भऽ के जे छै से 429 आदमी घर फड़कि गेलैए। आ अखन जे छै से 189 आदमी आइसोलेशनमे छै। अखन तकमे 3 आदमीके मृत्यु सेहो भऽ गेल छै, तकरो जे स्वाब आर्मीके द्वारा व्यवस्थापन कयल गेलै।